सुंदर गोरिया साजो सिंगार मांगत है। जब टिकटॉक पर वीडियो अपलोड करै छी तऽ वीडियो बहुते स्लो अपलोड होइ छै और जब अपलोड भऽ जाइ छै तऽ न वायरल होइ छै, न लाइक अबै छै, न कमेंट अबै छै। साथी सब, एहन अवस्था में दू गो सेटिंग देखाबऽ जा रहल छी, स्टेप बाय स्टेप समझ लेब। सबसे पहिले टिकटॉक प्रोफाइल पर आके ऊपरी थ्री डॉट पर क्लिक करबै, सेटिंग पर क्लिक करबै, नीचा स्क्रॉल डाउन करबै और कमेंट एंड वॉच हिस्टोरी पर क्लिक करबै। ओहिके बाद वॉच हिस्टोरी पर क्लिक करबै। ओहिके बाद जते भी वॉच हिस्टोरी में अहाँके वीडियो छै सबके सेलेक्ट कर लेबै, सेलेक्ट ऑल पर क्लिक कर लेबै और ताहिके बाद डिलीट पर क्लिक करबै। डिलीट पर क्लिक करके वॉच हिस्टोरी के पूरे खाली करैके पड़तै। साथ ही सब यदि वॉच हिस्टोरी के खाली कर लै छियै, डिलीट कर दै छियै, तऽ अहाँके टिकटॉक I D पूरा फ्री भऽ जाइ छै, जाहिके कारणसँ अहाँके वीडियो ज्यादा बूस्ट होइ छै आओर हैंग भी नहि होइ छै। आओर सेकेंड सेटिंग जे बताबऽ जा रहल छी, साथ साथ ध्यानसँ देखबै। सबसँ नीचा फ्री ऑफ स्पेस लिखल छै, फ्री ऑफ स्पेस पर क्लिक करबै। फ्री ऑफ स्पेसमे अहाँके दू गो ऑप्शन अबै छै, कैच आओर डाउनलोड। साथ ही दुनूके हमेशा खाली राखऽके पड़ै छै। कैच हमर 0 0 छै, हमर खाली छै, तैयो एक बार डिलीट कर क्लियर पर क्लिक करके एहिके क्लियर करि देबै। आओर नीचा डाउनलोडमे 238 MB भरि गेल छै, अहूके क्लियर करय पड़तै। साथ से एना करिके क्लियर करि लेब आओर ताहिके बाद वीडियो अपलोड करबै आओर रिजल्ट देखबै, पहिले से बहुते डिफरेंट अहाँके रिजल्ट भी मिलतै। वीडियो हेल्प लागल होय तऽ एगो लाइक, एगो शेयर अवश्य करि देब। Thank you so much.